एगो बुढ़िया माँ के तीन गो बेटा देलकै रहे, तीन गो। बड़का के बियाह केलकै तऽ कोनो बात नहि छै, घर चलै छै। छोटका के बियाह, महिला के बियाह केलकै तैयो घर चलै रहे। छोटका के बियाह केलकै तऽ घर में ढेर ढनमना भए गेलै, अलग भए गेलै, सब भिन्न भए गेलै। घर में जतेक सामान रहे ने सबके तीनों बेटा बांटि लेलकै। बाबूजी जी, एगो बुढ़िया के बड़ी सुंदर लोटा रहे, ओकरा माय देलकै रहे। दुरागमन भेलै ने तऽ माय ओकरा बड़ी सुंदर लोटा रहे फुलही के, ओ my देलकै रहे। कहलकै रे बेटा, ई लोटा हम केकरो नहि देबो। कहलकै केकरो नहि देबही? कहलकै नहि। कहलकै हम खेबै नहि, जखन हमरा खायके मन हेतै तखन खेबै, इएह लोटामे लए कऽ हम पानि पियम। बुढ़िया फुलही लोटा लए कऽ राखि लेलकै अपना लग। ओने से बड़की आबै, ओहि लोटा के देखे बड़की कहे हम लेबै लोटा, मझली आबै कहे हम लेबै लोटा, आ छोटकी ओने सब चमक के कहे हम लेबै लोटा। तीनों में अपने लड़ाई होवे, बड़की आ मझली छोटकी, तीनों अपने में बकवाद करे। बेटा तीनों जान गेले, बेटा जे तीनों जान गेले ने, बेटा जहिना जान ले कहलकै माय के ई लोटा कारण तीनों टा सब दिन लड़ाई करै छै। छोटका बेटा कहलकै भैया रुको, एकर जोगाड़ हम लगा दै छियै। बुढ़िया एक दिन समय बस के रहे आ संजोग बस बुढ़िया के वएह लोटा में पानि लए के बैठले आ छोटकी पुतहु ने से लए के ले थरिया में खाय ले। बुढ़िया के आगू में देलकै आ बुढ़िया खा लागल। ओने से बेटा छोटका एले दरबर मारने आ बुढ़िया के जे लोटा रे फुली वाला लनैये भागि गेलै। बुढ़िया काने लागले, कन कन के ठाकुर जी के कहे लगले, हो भोला बाबा, हो ठाकुर जी भगवान। बेटा एगो लोटा लए के भागि गेल। बुढ़िया कहै छै हो भोला बाबा, लुटबा दिल हो एगो बाबा, बेटबा दिल हो तीन, लुटबा दिल हो एगो बाबा, बेटबा दिल हो तीन, अरे पनिया पियते बेटबा, अरे पनिया पियते बेटबा लोटबा लेलकै छी, कोना कटतै हमर दिन। हे हो भोला बाबा, आबै रतियो नेने, कोना कटतै हमर दिन। आबै रतियो नेने, कोना कटतै हमर दिन। आबै रतियो नानी, कोना कटतै हमर दिन। लोटबा दिल हो एगो बाबा, बेटबा दिल हो तीन, लटबा दिल हो एगो बाबा, बेटबा दिल हो तीन, लोटबा दिल हो ये हो भोला, बेटबा दिल हो तीन, लटबा दिल हो एगो बाबा, बेटबा दिल हो तीन। अरे पनिया पियते बेटबा, अरे पनिया पियते बेटबा लोटबा लेलकै छी, कोना कटतै हमर दिन। आबै रतियो नेने, कोना कटतै हमर दिन। आबै रतियो नानी, कोना कटतै हमर दिन। आबै रतियो नानी, कोना कटतै हमर दिन। हे लोटबा दल हो एगो हो बाबा, बेटबा दल हो तीन, पनिया पियते बेटबा लोटबा लेलकै छी, कोना के करते हमर दिन, आबै नहीं छी हमरा रात के नींद। नींद। बुढ़िया के बड़की पुतहु ने आवे कह आब भने भेले ने बेटा ला के लौटा गेले। माता जी के ओर से भगवान द्वार में 10 रुपए की दान है। जय हो जय हो दानी श्रद्धालु की जय हो, दानी श्रद्धालु की समस्त परिवार की जय हो। बड़की पुतहु चले ले, बड़की पुतहु ले, मझली पुतहु ले, छोटकी पुतहु ले, तीनों एक ठीम भए गेलै। बड़की पुतहुआ मुँह चमकाबै, मझली दैये तानी। पुतहुआ मुँह चमकाबै, मझली मारै की हो बाबा। हे भगवान, देव। बड़की पुतहु जे रहे ने मुँह चमका के इना जाए आ मुँह चमका के इने आवे। बड़की पुतहुआ मुँह चमकावे, मझली मारे ताना हो, मझली मारे ताना। बड़की पुतहुआ मुँह चमकावे, मझली मारै की हो बाबा, मझली मारै की। हे बड़की पुतहुआ मुँह चमकावे आ मझली मारे ताना, बुढ़िया के उसकावे गैर। छोटकी कहैया दुर्गा माय से, छोटकी कहैया दुर्गा माय से, बुढ़िया मरतै कोना दिन, तोरा पठवा देबती आबै रतियो ने, कोना करतै हमर दी, कोना पठवा देबती बुढ़िया मरतै कोना दिन, तोरा पठवा देबती बुढ़िया मरतै कोना दिन। हे बड़की पुतहुआ मुँह चमकावे, मझली मारे ताना, छोटकी कहैया दुर्गा माय से, बुढ़िया मरतै कोन दिन, हे दुर्गा माय तोरा पठवा देबती। आहा बुढ़िया जी बात के सुनलकै ने, बुढ़िया कहीं सासू गिरे लगले, काने लगले बुढ़िया। आगे माइयो काशी करबाट त्याग, बेटा के पोसलिए गे माइयो। आगे माइयो, आगे काशी करबट जाके हमें बेटा के पोसलिए गे माइयो। आगे माइयो, आगे काशी करबट जाके हमें बेटा के पोसलिए गे माइयो। आगे माइयो, आधा आधा पेटवा के हमें बेटा के पोसलिए गे माइयो। आगे माइयो, आगे आधा आधा पेट हमें खाके बेटा के खियलिए गे माइयो। आगे माइयो, आगे आधा आधा पेट हमें खाके बेटा के खियलिए गे माइयो। बुढ़िया कहने लगले काशी करबट दे के बेटा के हम पोसलिए, से बेटा हमर लोटा लगा भाग गेले, अब पुतहुआ हमरा से गारि दै छै, कोई नहीं देखे वाला छै। आहा भगवान के दया भए जाइ छै। स्वयं बाबूजी बुढ़िया जे काने रहे, भोला बाबा के सुमरन करे रहे, बुढ़िया पर सन्मुख भोला बाबा की कृपा भए गेलै। आइए भगवान के बारे में अब हैं, अब है हमारे माइक के लोटा के लिए जो भी हम गाए हैं उनके ओर से भवेश कुमार है, पिता श्री मणिकलाल बाबू माय के लोटा के लिए भगवान दरबार में शानदार है 51 रुपये के दान दे दिल के ये जे माय के लोटा खरीद के दे दियो। एक बार जोरदार ताली। जय हो श्रद्धालु की जय हो, दानी श्रद्धालु के समस्त परिवार की जय हो। किया जकरा my से बेसी प्रेम रहे छै ने, ओकरे ने my पर ध्यान रहता है। My बाबू से जकरा प्रेम नहीं छै, ओकरा my बाबू पर की ध्यान रहतै जे हमर my छियै आ बाबू छियै। जे my बाबू के चिन्ह लेलकै ने, ओकरा भगवान दिन अलग बना दै छै। कबीर दर्शलकै की भोर के सूते उठ के भगवान रामो के कहलकै रहे, हे रघुनाथ, हे रघुवंशी, भोर के सुति उठ के जे माँ बाप के प्रणाम करै छै, ओकर दिन सुलभ भए जाइ छै, शुभ मानल जाइ छै। माँ बाप गुरु, पहला गुरु माँ बाप होइ छै, दोसर गुरु ज्ञान गुरु अनेक होइ छै, ज्ञान सिखबै वाला सब गुरुए छै। बुढ़िया पर भोला बाबा सन्मुख भए गेलै। बुढ़िया जे काने रहे, भोला बाबा स्वयं दर्शन दए देलकै ओकरा। बुढ़िया कहलकै, गे बुढ़िया, की भेलौ, किया कानै छी? तोरा हम भक्ति से प्रसन्न छियौ, बोल तोरा की चाही? तखन देखियो बुढ़िया के तैयो बेटा देलकै तकलीफ, पुतहु देलकै तकलीफ, लेकिन मांगे छै की बुढ़िया? देखियो, या लने कहलकै ये my guy Ganga तीनों एक समान होइ छै। My के जी गाय सनक, पूत के जी कसाय सनक। My के एतेक दुख देलकै, तैयो my Bhola बाबा के कहै छै, हे भोला बाबा, अहाँ जी हमरा कहै छियै मांगे ले। बुढ़िया कहलकै, तू मांग, तू की मांगे छी? बुढ़िया कहलकै, सरकार, अपने हमरा देबे करबै तऽ एगो चीज दए दियौ। कहलकै, की चीज देबो, बोल ने। कहलकै, हमर तीनों बेटा कहाँ धन के राजा बना दियो, धन के तिजाब बना दियो, जे धन कमी नहीं रहे भंडार। My के कतेक बात कहलकै, पुतहु कते रंग के बात कहलकै, लेकिन जो भगवान लिंग आरजू लगबे गेलै तऽ my कहलकै, हमरा तीनों बेटा के भंडार के भरि दियो, जे हमर बेटा के कोई चीज के कमी नहीं रहे। बुढ़िया के कहलकै, गे बुढ़िया, एतेक गैर बात सुनली, मोन नहीं भरलो? आय भोला बाबा जांच करे मोन के बुढ़िया के, जे एतेक गैर बात देलको बेटा पुतो, मोन नहीं भरलो? कल के की करबै, गैर देलके, बेटा नहीं छियै, पुतहु नहीं छियै। हैं सरकार, अपने एतबा हमरा धन दए दियो जे हमर भक्ति से खुश छियै, तऽ हमर तीनों बेटा बेटी के कहियो भंडार कमे नहीं पुतहु। भोला बाबा कहलकै, एक मस्त बुढ़िया, तोरा भंडार दिलियो। भोला बाबा बसवा पर बसहा पर चढ़ि गेलै। बसहा पर चढ़ि के हर हर बम बम, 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 हर हर बम, हर हर बम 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 बम, हर हर। बसहा पर चढ़ का भोला बाबा चलि गेलै। आहा, बोलिए उमापति महादेव की, जय। गौरी पुत्र गणेश की जय। जय। जय श्री सीता। राम।